एहिमे केकरा पूछ के जोत तोरा हम पूछ के जोतिया की खेती के तऽ पूछ के नहि जोते ने देखक देखक 10 कट्ठा तू चोरी वाला करे छाक ना खेती हौ आँय, तऽ 10 कट्ठा हम ई एनुका करे रहल छी तऽ तोरा हम कथी एहिमे पुछिया? तऽ पुछबे ही ना, तू अपने मने जोता देबे रे। एते हिम्मत भऽ गेलो तोरा? फेर देखा, फेर देखा। फेर हिम्मत के बात नहीं कहा। आँय, छोट बक 49 हाथ। बेसी हे! है 49 हाथ कथी के भेलिए? कथी ने? कथी के भेलिए? तू जबरदस्ती क्या जोतेले? जबरदस्ती हम जोतलिए? आँय, तू अपन चोरी में जोतबे जा, खेती करे जा, की बात करे जा, नहीं करे जा, हम देखे ले जाइ तू छी। बड़ नीक। एको बेर मना करे लगे। हम चोरी बना देते आ तू बढ़िया देते मेरे। है तो उएह टाइम में ना तोरा सब अथी बात भेल छलै। कथी बड़ बात? पंचायती भेल छलै। सीधा गला तोड़ देबो सब, बुझले? फेर देखा, बड़ तू झा हमरा छा से दुआरे जाने। हम कम खेने छी न तऽ फेर हमरा मजबूर नहि कर। कथी रे? छोट भऽ के हम मुँह हाथ उठा सकै छी तोरा पर? ओहिसँ बेसी तो आब उठा देबो, बर्बाद कऽ देबो तोरा। हमरा है तोर की कथी रे? बर्बाद करबाक? हर कथी चीज बर्बाद रे। करबाक? की बुझै छी? बेसी तुम तुम नहि तू देखाबा हमरा। बता दे ने, तुम तुम देखा। दिया जेल में सड़ा देबो, जेल में। है की बुझै छी तू रे? जेल में तू सरे भक हमरा। तोर की रे? है जे तोरा करे का कहला कहला। से के के है जाने। के सार का बेटा है, हमरा रोक रखी है खेती में कहूं बाप करे। तो आई है, हम जाने दे रे। है बेसी सीधे अपने का कपार सोदे मारवा सोदे। सीधे कपार फाड़ देबो रे। की बुझै, की बुझै छी रे? की बुझै छा? तू हमरा की बुझै? ऊपर ढेपा मारवा। तो ढेर बात हमरा मार बोले। है आय कोदे भसका देबा। पूरो बसका के देबो। भसका देबो हम। कोई ने बचे तो। हमरा ओ हमरा तू किया बुझै ने छी? कोई बचे तो? हाय एको गो ने हम कोन को कुकरम केने छी से हमरा कोई नहीं बचे? तोरा एहन कुकरम तऽ कोई ने केने छोड़े। ए तोरा एहन कुकरम। बेसी तो से मुंह लगबे ला नहीं चाहे छी, बुझ गेला कि नहीं? तू चुपचाप चल जा ओतऽ से। तू चल जा। हम तू गहुम बाउग करबै, हमरा के के की कहले? को के देख ले। के की कहले? जकरा की करे के कहले। खेत के तू देख ले तू। हाँ तो जाना। नहीं, हम केस में फंसा दल तब फेर कथी लागतौ? ए केस में हमरा फंसबै ला जाए कर तीन चार के भीतर में तो घुसा देबा हम। तीन चार के भीतर में बात करे छ। ओइसे पहिले जेल में बांस के ठाड़ तुम की तू तुम की लड़े के मन कर? हाँ हो रे। लड़े के मन कर? हाँ। लड़े के देबो त की? बेसी लबर बेसी लबर लबर बात या लबर। चकर के चकर लिया। से है, ठीक छौ त फरियाद हेतौ। नहीं, फरियाद हम लेबै। बर्बाद कर देबौ। के कर के चकर लिया बात करे जा, हमरा रोकै ले आयल चल। गहुम किया बाग करे जा, खेती किया जोते ले रहू बाय, ये हमर गार्जन, एकरा से हम पूछ के कोनो काम करू बड़ चौसठ। ये बम्मा वाली बहिन, ये ये दया के वाली ये। ये बम्मा वाली ये ये केना छियै? ये की कहै छी, अखन तऽ नहा के अयबे कैलियै आ भोर से बुझियौ खाना पीना कुछो नहि हम खैली। गई बिया गो, अखन नहा खैलियै? हाँ। साड़ी पसारि रहल छलियै आइए, ओते देर तक अहाँ भूखले छियै? की तऽ खाना खाइ पीना खाउ ने, दुनू दोस्तिनी साथे में खाइ। चलू ने तऽ खा लै छी। आ, बैठ। और नीक वाला बात है। एतऽ बैठू ने। हाँ, ये बैठबै की, हम ओतऽ बैठे छी। लाउ ने, कोनो दोसर के घरे जे हम लाज करू आ चाहिए नी ओनी आ कोनो भेदभाव करू अपन दोस्तिनी के घरे के दैया के दैया, दुनू दोस्तिनी साथे खेबै, मजे कुछ आवत नहीं। अपना सबके दोस्ती देख के टोला मोहल्ला के लोग सब जरैत रहै। ओनाही सौतिन मितिन के करिया फटैत रहतै। ये अपन सबके दोस्ती तऽ जन्मो जन्म के आ छै। सबके करे जब दुनू दोस्तिनी दालि दर्रैत रहबै, दर्रैत रहबै। खाउ ने ये, खाउ ने ये। कथी बनेने छियै? दालि भात बैगन के तरकारी। आलू बैगन के? हाँ। दैया के दै- हमरा बड नीक। खाओ खाओ। बड़ नीक, बड़ नीक लगैत रहैया हमरा। ये हमरा हाथ से नीक तऽ अहाँ खाना पीना बनाबै छी। आ हमरा अहाँके हाथ के नीक लगै हा। नीक लगैया? अहाँके हाथ के नीक नहि लगता भए नहि सकै है आँय। की करियै, मीट मछली खैला बहुते दिन भऽ गेल छलै, ताहि दुआरे कहलियै कि बैगन में सरसों दे के बनेबै ने तऽ मछली नाहित गम गम ओ करतै। ताहि दुआरे से कहिए। हाँ। ओते टेस्टी किया लगै है? खाओ, पेट भर के खाओ। अखन कह रहल छै साँझ में पूरी बनेबै आ छोला खायब साँझ में होतै किया? कोई बात नहीं, अहाँके हियाँ तऽ हम नहि खाब तऽ हमरा पेटे नहि भरत। हाँ। है हम कट कट के देखी ना, कथी के अर्थ बांधि देने छी तर में। दाइ के दाइ। हाँ। बड़ सुंदर जुल्फी कटबेलियै। पार्लर में गेल रहियै ना, भूम उखड़बेलियै तऽ कहलकै पार्लर वाली की कनि कनि कटल ने बब कट जी का, तऽ हम कटवा लेलियै। ताहि दुआरे सएह बड अहाँके मानैया। अहूँ कटेबै? अच्छा, बिहान जाय पार्लर, अहूँके कटवा देब किया। हाँ, तब दुनू दोस्तिनी एक रंग रहबै। हाँ। आइए। आँय? कहली कि से मतलब मन नहि करैत रहे हमरा यहाँ आबैके। हम ही तऽ अबैत रहै छी, अहाँ अयबो नहि करै छियै। की कहै छी, भोर से खाना पीना बनाते बनाते ओहे बेर भऽ जाइ है। अखन खालिए अहाँ के जा खातिर। तऽ अते बेर अते बेर हम 3 बेर खा लेने छी घरो चौथा बेर भऽ रहल यऽ तऽ की करिए हमरा तऽ भूख बर्दाश्त कऽ के रहे पड़ैया आ ओहो से की हमर ससुर जे है से एनी टाइम कर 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 करते रह ससुर हाँ हमर ससुर जे बजत हम तऽ मुंह लगा लै छियै ओने छोड़ि देतै छाती पर मथा हम भी मुंह लगाबै छै अपन ससुर के जतऽ छोड़ि कन्या छी ये ये कन्या ई देखा ई देखा झुना ललवा के पुतौ के एहि अंगना में केना आबि गेल है अहाँ के के कहलक के कहलक आबै ला हमरा दोस्ती नहीं कथी भेल तो जे मारब केने पसत मारब फस्सी ना अहाँ पकड़ रे मुंह फस्सी संभाल पकड़ के बात मुंह संभाल के फसलो के मारलो हिनकर पुतहु नहि छियै कि जे मन से कहि देतन बुझल कि अहाँ के के कहलक आबै ला के कहलक आबै ला बाबूजी कथी भेलै से बतैथिन ना अरे कोथी भेलै अहाँ तऽ और चस्का के राखि देलियै एकरा सबके ई हमर दोस्ती नहीं है हम नहीं अयबै मारब सोझे दोस्ती नहीं हम निकालि देब ए दोस्ती नहीं निकालि देब की भेलन बाबूजी हाँ की भेलै अहाँ या तऽ दोस्ती नहीं निभाबै छी अकर ससुर हमरा खेती में खूब झगड़ा केलक हन कहलकै कि तोरा काटि देबो तोरा बेटा के काटि देबो बुटी बुटी हाँ गे दाय गे दाय ओकर ई मजाल जे हमरा से के हमरा ससुर के काट देत तकरा त हम गुट्टी गुट्टी कटवा देबै हैं ओकरा बाबा बाबा मुंह सम्हार के बाज दोस्ती नी मुंह सम्हार के देखू हमरो मुंह से कुछ निकल जात दोस्ती नी तू मुंह सम्हार के बाज तोरा त हम दादा के कर में हगबो हमरा दादा के कर में गदिया गदिया हम भूल जाबे कि तू दोस्ती नहीं छल हमर गे हाँ, हाँ, मारो ओकरा, मारो ओकरा, मार, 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 मार। या के साथ मरैया में मरैया में बड़ा मजा आबे रजैया में रजैया में रे सुतनी हाँ बाबू भोजैया कतऽ गेलो बाबू भौजी हाँ चूना लाल काका घरे गेला गा भौजी अरे तोरी बहिनी अकर ससुर भाई हमरा गैर में बांस करैया आ गेल बहिना निभाबै ले ई आई के बात है त शुरुए से भौजी के सेटिंग लागल छौ ओकरा ओकरा चलते। हम जाय झच्ची हम करबै ओकरा छोड़बै कहाँ हम ओकरा बाप रे बाप ओकरा हम छोड़बै कहाँ हम सैया के साथ मरैया में बड़ा मजा आबे रजैया में बजर खसा के चढ़ा छिया ये मार भात खा के जाय छलै से दिन भूल गेलै गे गे अगर तू चटनी भात हमरा घर खाइ छलै से भूल गेलै गे धो छी तोरा बजर ने खसा पूरी खीर देलियै से भूल गेलै गे धचिया सीधा काटि देबो का ए भाई फाड़ देबो खचा ले बासी धो छी सियल खियलियो से याद नै आउ सियल जो तोरा खियलियो से गे धची ले गेलियै पार्लर में आइब्रो बनावला से भूल गेलै गे सीधा मुंह में फाड़ देबो ए तू जे हमरा पुतौ के खचारबी त तोरा पुतौ के छोड़ देबो तोरा पुतौ के मुंह में खचार देबो तोरा साग देबो बिना हरदी वाला साग देबो तोरा उहे में घा क देबो रात में पनीर के तरकारी खिया देबो पेट में कछुनी कर देबो सीधे गेल फाड़ देबो रे गेल रे तोरा ना फाड़ देबो गाय तोरा फाड़ देबो गाय तोरा पीट देबो गे काट त देबो गे काट देबो हम गे धचिया बहनी से झाड़ देबो गे निर्धनिया सीधा पाएंगे देबो पाएंग तोरा छोड़ देबो तोरा पांग देबो बुट्टी बुट्टी काट हमरा देबो घर आइले त घर में पानि दे पहुंचल देबो हम गे धचिया हमरा अंगना में आवे त झाट के भगाबो गे तोरा बजे गेल में बांस को देबो रे भाई ले आना तो पावर हो पावर त ये देखा लिया आबि जाइ है बात कर तू कनिए बे हमरा घरे अभी है कनी तोरा घर त हम थुकू लेबो चल